नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल T M R film YouTube चैनलके सब्सक्राइब कऽ घंटीके निशानके जरूर दबाउ। देखी चरित्रा, तू बड़ बेईमानी करे छी। हाँ, ज्यादा बेईमानी नहीं करी है। हाँ रो चरित्रा, तो ठीके बेईमानी करे छी, सब देखे हो के देखे नहीं छी। हाँ लो, खेला नहीं अबे तो हमरा बेईमान बनबे छै ने, अपना खेला नहीं अबे आ हमरा बेईमान बनबे छै। खेलना खेलना आकाश, बेईमानी नहीं करतो, खेलना तू खेलना, बेईमानी नहीं करतो। नहालो जो बोले मैं दलियो। अरे तो तोरा पढ़ा कौन चलियो ना ताश खेला लगले। अरे हे, तू तो जा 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 निकाल। दनान में आबि के ताश ताश खेला लागत, गोली गोली खेला लागत, जो पढ़े तोरा चलित्रा तकरो सब बिगाड़ के दे। केहन बढ़िया हमर बच्चा पढ़िया निकाल तो सब जा जा। चरित्रा के हटो, चरित्रा पर ध्यान दो। पढ़ा काल में तू तो सब अबिया ने हमरा दनान में ठकलो जा निकाल। अरे रमना जाय छो बाप के ऊपर राख देबो रुपए तो आबि जाइ छै के हमरा बेटा के पढ़े भाग जा जा। 13 4 5 19। रही कौन पढ़े छै एनाहिते पढ़े लोक रे। बाबू हमरा सब सब चल ना चल, हम जला गेलियो तो लोग हम सुना दिया। नहीं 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 नहीं, बुझ गेलियो बुझ गेलियो, एना जे पढ़बे ना तो हवाई जहाज के मिस्त्री हेबे, बुझलिए हम। चुप मास्टर साहब कल के महीना लाग गेलो, पैसा दऽ दियल, पैसा नहीं देबे तो स्कूल में हमरा मास्टर साहब मुर्गा बना देते। अखने केना महीना लागि गेलै रे? रवि से शनि तक पढ़ल को महीना लागि गेलै? हैं रवि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि एतबे दिन पढ़ल को महीना लागि गेलो ना? हम सब नहीं पढ़लिए, सब दिन हमरा सबके मास्टर पढ़बै छलियै तब महीना लगै छलियै। आ तोरा कहू रवि से शनि तक आ कहै छी महीना लागि गेल। बाबू आप पैसा दो दिया हमरा काल्हि मुर्गा बना देती स्कूल में, तोरा कहै छौ पैसा दो दियो। अरे तोर मास्टर मास्टर हो कि जादूगर रे? अरे मनु का मुर्गा केना बना देते हैं? अच्छा बुझलिए, हम दऽ देबै पाइ। देखै नहि छियै अखन भैंसो भी सूख गेल छै, पाइ कतऽ से एतै? फेकना गेलो कते दिन से बाहर भैया से अखन तक पाइयो नहि भेजलकै यऽ। तऽ हम 6 महीना साल भरि के बाद पाइ दऽ देबै। तो पाइ लए नहि अथी कहियक मास्टर के से हमर बाबू कहलक मास्टर साहेब से 6 महीना साल भरि के बाद पाइ दऽ देब के, अखन पाइ के दिक्कत है। बाबू बाबू अब ऑनलाइन पढ़ाई हेतै, अब स्कूल में ऑनलाइन पढ़ाई हेतै। ऑनलाइन? अच्छा जे जेना पढ़ाई हेतै से तू नीक से मन लगा के पढ़े, बुझली ना? ठीक से तू पढ़ नीक से, हम पाइ दऽ देबै 6 महीना साल भरि के बाद में। हाँ चलिए फेल चलिए फेल तो छलका। हाँ अब ठीक है, चलिए अब ठीक है, बढ़िया से अब ठीक है चल। अरे रमनाथ चरित्रा के देखलिया? हो काका हुआ देखे नहीं छ चरित्रा, जे त ऑनलाइन पढ़ाई पढ़ै ह। अरे रे बकरा चल गेलिया रोटल के उधर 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 देख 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 लाइन एतै तऽ सट जेतै। अरे ई कोन पढ़ाई कर जेतै? अरे मैं कुछ कहलकौ? अरे हाँ रे गामक छोरा सब कुछ कहल देख, बाप रे बाप रे उतार रे, देखी मरि जेतै, लाइन आबि जेतै, लाइन आबि जेतै। रे आन कोन पढ़ाई कर जेतौ एबा रे तू रे? हाँ? ऑनलाइन पढ़ाई है तो बुझै नहीं छ? हाँ ई ऑनलाइन पढ़ाई। अरे आन ऑनलाइन तो ऑनलाइन नहीं चाहिए हमरा। मास्टर साहब कहलकै अनाहिते पढ़ल रे। अरे मरि जेबै तो ऑनलाइन पढ़ के की करबै? तू उतर उतर उतर, एहन नहीं चाहिए हमरा। बाप रे बाप देख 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 रे ई कोन पढ़ाई करै छै रे? जिंदगी रहतो तऽ बकरियो बेच के कमा लेबै, एहन पढ़ाई नहीं कर। बाप रे रे उतर रे, देखी मरि जेतै मरि जेतै, लाइन आबि जेतै अखने। उधर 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 जल्दी देखक रे उतार ले। बाप रे बाप देखक रे, ए मास्टरो सब पगला देतै विद्यार्थी के। ई कोन पढ़ाई करै छै पोल पर चढ़ि कऽ ऑनलाइन करब? एहन हमरा ऑनलाइन इनलाइन नहि चाही। आइ ऑनलाइन काल्हि ऑनलाइन फल्लाँ लाइन चिल्लाँ लाइन, एहन कोनो पढ़ाइ भेलै कहू तऽ? बच्चा मरिए जेतै तऽ पढ़ि कऽ की करतै ई ऑनलाइन? उधर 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 तू छोड़ि दे, हमरा एहन पढ़ाइ नहि चाही, उधर। नमस्कार मिथिलावासी, एहि वीडियोके हमसब बहुत मेहनत कऽ के बनेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबसँ प्रार्थना अइ जे हमरा एहि वीडियोके मैथिल होबऽके नाते जरूर अहाँ सब एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। लाइक केनाइ नहि भुलाउ। कमेंट केनाइ नहि भुलाउ। शेयर सेहो कऽ देबै आ पूरा मिथिलामे फैला देबै। जय मिथिला। जय मैथिली।